कते पानि लगै छै ने धानोमे आ कहै नहि छै जे कते लगतै पानि आब कते देबै। ए सुनै छियै ने ये? की भेल यौ? आ देखी ने कते पानि लगलै, कते लगतै आब। ए रुकू ने, आबै छी, तरकारी लारै छी। देखियौ ने, सबटामे फूल पानि दए देलियै हम। धान नीके भेलै एहि नहि ये? धान यो सब धान फुलैल दए देलियै? कहलियै ने धान फुलैल दैला। धान फुलैल देने कहने रहू तऽ कते कहलियै? दुइये बोरा नहि, ओ समटि केना दए देलियै? तऽ दुइये बोरा छै की? हाँ, दुइये बोरा छै। तऽ कते, 10 बोरा छै? हाँ? एकोटा धान छै कहाँ ओसार में बचल? 100 टा दए देलियै। सबटा दए देलियै। कहने रहियै अरुआ कुटेबै, पूरी बगिया बनेने रहे। आब हम की करी, कहू तऽ? तऽ पूरी बगिया बनेने रहे तऽ रखना नहि चाहिए अलग मे का? अलग में के वएह में जब कहलहुँ अहाँके दुइये बोरा देला तो की जरूरी छल अहाँके सबटा देला? मौगी छी कि अथी के ट्रेन के बोगी छी? मौगी सब ए, की कहै छी मौगी मौगी ये ए, की? अरे हाँ? तोरी करै। अहाँके हम नीक से बजै छी, नीक से बाजू, कुछो से कुछो नहि बाजू, नहि तऽ फेर हमरो गुस्सा आबै छै, अहींटा के गुस्सा नहि आबैया। नीक से नहि बाजै छै तऽ केहन के बाजै छै लोक? उल्टा लेखा तो धानो दैला अपना जेना। ना, धान दल कहने कते कहने, दू बोरा दे कहने रहूं देला, उ सब टका दे देलियै हां। तऽ पाँच पूरी बोरा धान बगिया। रहे। काम नहि करतो लोक के फॉर्मे दो, काम कर दो तऽ सबटा काम के दुसबे करैत रहो। नहि, हमर हिसाब काम अहाँ आबै छै करेला? हां, काम नहि करै छियै, काम नहि करै अहाँ तऽ रहियो ना देबै घर में। तऽ अपने एकटा काम नहि करै छै तऽ घर के पहाड़ बना लै छियै। तऽ अपने से दियौ ने फूले लए। अपने से दियौ ने, एकटा काम करै नीक से करै, एकटा काम नहि नीक से करै छै। हमरा तऽ जे छै से एकरा हमरा देखैत मुँह नहि नीक लगैत रहैए। मुँह नहि, मुँह नहि, दोसर मुर्गी के मुँह नीक लगत ने देखैला, हमर किया लागत? हाँ, बेसी हीरो पानि नहि कर की ला पानि सबटा हरा दै छै, हरा देबै। अपने मने हरा देबै, अपने मने। हाँ, बर्बाद करेला धान के। हाँ, कहने रहियै नहीं राजू पूरी पकेबै, आब अहाँके मुँह के पूरी पकायब हम। पूरी पका ओकरा, ओकर पूरी नहि हेतै? ओकर पूरी, ओकर उसना के पूरी हेतै? हाँ, उसना के पूरी नहि होइ छै। सर कहै छै से कुटिया लेतै, ओकरा धोए देतै आ खूब बढ़िआँ से मिलमे छोलका छोला के पिसतै तऽ नहि हेतै पूरी? बुद्धि रहती तब ने बुद्धि। हे। हाँ, छोलका छोड़ा ले, जब अहाँके ताश ऊपर छोलका छोड़ा दै छी। बेटा चो मारै छी। चाची, हम घरे वाला छी, काम केहन करलिए? हाँ, अब हम की करी कहू तऽ? बगिया की के बनाइए, पूरी की के बनाबिए, की करी हमे? लोक से जाइए मांगे ला? जो ना कहीं लैराम कहीं चल दिया, अरवा धान पठा दे तू। नैरा, नैरा में कतेक देतै? नैरा सब कुछ नैरे से उठा उठा आनिए। हाँ, जे खाय में एहन चोखगर रहते पूरी बगिया या अथी जे सोहारी से अपन तरह जुइत के अगर रखती मरने भरोसे नहीं रह। ए तोरा जुत के राखल रहे, हमर तोरा जुत के राखल रहे। हाँ, आगे के कहना के हम कहने रहूं दुई बोरा, कान में ठेपी छल, नहीं सुनलिए? खाली ऐसन फैशन में न रह तू। ऐसा कते मेहनत करके 5 बोरा धान भेलै। हाँ, वो 5 बोरा धान सबटा दे देलकै फुलैला। अब हम की करी? कतऽ जाइए हम मांगल? भीख मांगल जाइए हम टोल में? मांगे पड़तो एवरी दाबी, मांगे पड़तो तो। मांगे पड़तो। जकरा जी नमरा रहै छै, जकरा जी से हर हर पानि खसैत रहै छै ने, तकरा मांगे पड़ै छै। ले तऽ आब खोप कऽ हमर मूड अथी करै दे, ले तऽ। अहाँके की कहब, अहाँके तऽ हम ढूसब यहाँ, यहाँ कहाँ ढूसब हम यहाँ तक पे ढूसब ने। हाँ, तोरा जे छै ने कतौ की नीक भेलै? नहि हेतौ। अहाँके मारि नीक से नहि लगैए तऽ अहाँ एहन करै छी। कतौ नीक नहि हेतौ। कतौ की नीक भेलै? नहि की भेलै? हेतै। कथी लए आर एना करै जाइ छियै? देखै छी मारै छै घर वाला के, एना मारै छै। ए, कथी भेलै? कथी लए एना झगड़ा करै छी भौजी? की हेतै, धान ओकरो सबटा उसने दए देलकै फुलाइ। उसैन देलकै तऽ बढ़िया छै, ओकरा कुटा लेबै तऽ भए गेलै ने। अरुआ चाउर कहने रहियै, अरुआ चाउर के खेबै, बगिया बनेबै, पूरी बनेबै। आब हम ओकर मुँह के पूरी बनेबै, ओकर मुँह के पूरी हम बनेबै। कहै छी। अरे सुनू ने, सबटा के थोड़ी ने बगिया या पूरी बनती है। गोतनी दियादनी जोका हमरा मारल लगल रहै छै। देखियौ दाइ, केना कथी लए मारली? घरवला कोना मारै छै? मरबै ने, चालि एहन करै छै तऽ मरलियै। तऽ नहि ओकरा बुझल रहै तऽ अहाँके अपना से करबाक चाही ने। कते काम करिए, घर के सब काम करै छी, एक रोज धान करे फुलै देला, सब दे देलकै फुलै ला। एक राति हमरा भनसा टा नहि होइ छै कयल, सब बड़ा बर्तन माँजि कऽ चुल्हि कुल्हा कए कऽ बर्तन आरू कए कऽ लग मे कऽ दै छियै, तब भनसा टा करै छियै, तै भी एते एकर ई तऽ उल्टा रीत कर देने अथी छै जकाँ एना करै यौ। छै जे। उल्टा रीत आब करै हम छियै। बजबे करबै समाज के अगाड़ी, कते एकरा डर से हम ककरो नहि कहै छियै। केहन डर है यौ? ए रौ, हाँ? हमरो आर के लिए कम से कम स्थिर रहू ने, एना कहूँ लोक करलकै या। ई रे 8 बजे तक सुतल, हम भोरे 4 बजे उठि कऽ एकरा जे छै सिरक उड़ा दै छै हम खल पर बर्तन गोबर आर उठा तहन तऽ तेहने छै पहिले से महारानी बना देने छै तऽ के सहतै आइ धरि अपना आर लए बाजलै कहियो देखो सब दिना की अथी करे ने जस्ट उल्टा लाज से नहि बजै छै कहै छै लाज हाथ तें ने मारै छौ बौ ए रहू ने हम सब छी कम से कम की ओतनो टा तऽ लिहाज करियो कुछो से कुछो बाजै से कथी ए की की बाजै बाजै छै एना बाजै छियै एक भोर बार- हम कते 8 बजे तक सुतल रहै छियै हां भैया वो एकरा ये पूरी पकवे के रहे जे एकरा धान अलग से नहीं रखना चाहिए रखना चाही रखना सही बात चाही। छियै हम मान लिए धान हमरा कहलकै फूले ले देला तऽ कहलकै आ हम तुरंत दए देलियै हँ हँ अग्नि दए देलियै फूले ला पानि दै छियै कहलियै कते पानि से हेतै आ हमरा मारऽ लगल गलती तोहर नहि छै गलती एकरे छौ हां हमर खूब गलती छै अहाँ ना पूरी पकबै वाला धान अलग में राखि लेती एकरा जे देलियै नहि, ओहिमे तऽ तऽ पानि सुनू ढारि ने, देलकै 5 बोरा धान रहे ओसार पर कहलियै 2 बोरा फुलै लए दए दियौ 3 बोरा राखि दियौ पछाड़ी अपन फुलेबै अपन उ से नहि कुछो करबै भगवान- ओकरा कोन जरूरी रहे कान में ठेपी रहे नहि सुनल दोसर जन्म में भगवान ई बोरिया हमरा नहीं या भगवान अच्छा अस्थिर अस्थिर सब कुछ। बोरिया से लोग सुख माज कर ई हमरा जिंदगी भर दुख दे छै अते जना कतौ बाजबो नहि ने करल रहू ने अस्थिर रहू ने ओना कतौ महान करै न छै। कीन छै तोहर बोरिया कहियो छिपा में के भात काटि के नहीं दै छै भैया अपना आर के सामने ही में ओकरा देखो। जमाना करै छै तऽ पड़ोस में ई केना देखै करै छै छी नम्बर लगै छै झाड़ लगा देलकै तऽ देखै छी लहरै छै तऽ देखियौ तऽ नहि उचित नहि भेलै ठीके कहै छै फुटि गेलै ओहिठाम देखै छ ए ई सब नहि ठीक हैया एक दिन खोरने लए कऽ कहियो धैले खोरना जा देलकै जेना कर हम धिया पुता रहियै तऽ एना करबै तब केना चलतै कामे तहिने करै छै तऽ देब ने हाँ बुझै छियै बात के लेलटे हे चुका करैत रहै छी अहाँ नहि बुझै छै कोनो बात के तऽ पूछै छी कि जे हँ ई केना करबै सुनू तखने से हम जाहि दिना मारऽ लगबै ताहि दिना एकरा हम नहि जोड़िया धान खा देलियै तऽ फेर हमरा आर पंचायतियो में नहि एबो देख लेलियै एकर करतूत आर। अस्थिर अस्थिर देखू एना करने से घर परिवार नहीं चले छै घर चप्पल परिवार देखै छी एकटा चप्पल नहि छै भैया अपना चारि जोड़ एकरा चप्पल छै एकरा देखी हमरा ले एकटा कही चप्पल कीन देला तते जोर से फटकार के बजै छै देखियौ चप्पल अहाँके कनियोटा समझ रखना छै देखू केना कि एकटा गंजी टा एकटा गमछी टा आबै छै तैयो अहाँके की कहै छै सब चीज लत्ता कपड़ा कोनो चीज के कमी नहि कहै राखने छी आब हम कहबै समाज के कहबै देखबै हाँ कहू अच्छा, जाके खाबै देखै छी सूद गंजी छै ने सूद के उ फायदा उठा हाँ। रहल छै घरवाला सब देखै छी नंग एकटा नहि कीन अच्छा अस्थिर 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 देखू एना करने से घर परिवार नहीं चलत की पति पत्नी के रिश्ता होइ छै बराबरी के सुख दुख में संग में रहना चाही साथ में रहना चाही आ उ नहि बुझि के पानिए दए देलकै तऽ कोनो धान सबटा खत्म तऽ नहि भए गेलै आ ओकरा उसने चाउर कुटा हम एकरा साथो में छी एकरा लातो में छी पकड़ै छी ना पकड़ै छी अच्छा आब नहि हेतौ ना देखू आब जे छै एना नहि करू कम से कम हमरा आरके एल छी कहै छी तऽ बातके बुझू एना नहि चलै छै घर परिवार एना जे घरवला पर जा जती करबै ती नहि नीक बात छै ने समाजमे भी गलत मैसेज जेतै ताहि लए कऽ पकड़ै छी एना नहि लड़ा करू। लड़ा मारतै अच्छा समझा दै छी, आब नहि किछु करतै लड़ा लड़ा नहि खाली नहि नहि खाली मारतै अस्थिर अस्थिर रह ने अस्थिर रह ने नहि मारतै आब आब कथी लए ना करतै अगर यदि बुझै वाला रहतियै तऽ एकरा मारितियै कि छोड़ि देतियै वएह तऽ नहि बुझै छै ताहि लए कऽ ने ओकरा मारि देलकै हमे तऽ आइ तलिक एक टमेटो ने लगेने की ले हाँ ये नहि मारने छियै ने कहू कते अथी करै छै अहाँके जखनी तक अहाँके ओ किछु नहि करलक ओते दोसर कोइ रहथिन ओकरा जगह पर तऽ अहूँके हाथ छोड़थिन ओ नहि छोड़लक अहाँ कते कदर करे एते मारे अथी मानैया आ तकर बादो जे एना करबै तऽ नहि हेतै एना नहि चलै छै घर परिवार कहियो ठंड होइ छै तुरंत कफ सिरप दै छै कहियो जार लगै छै तऽ तुरंत गरम पानि दै छै कहियो टांग हाथ दुखाए लगै छै तऽ तोरा की ओ कहबो तऽ आब? दैये हाँ, पड़तै ने तऽ हम अहाँके नहि दै छियै अहीँके हमरा दै छियै ए स्थिर रहू ने आबो आइ तलिक कहियो हमरा नहि तेल लऽ कऽ जात रहै अच्छा आब सब किछो करतै स्थिर रहतै ने ठीके छै बोलबो नहि ने समझा दै करलक। छियै हमरा आरू देखो आब एना नहि करे जाओ मिल व्यवहार के सब घर के काम काज करू सबके मिलजुल के रहू की कहबो ई लाज के बात सब रे याद आबै छै वएह तऽ ले ले जे साड़ी कल पकड़ रहे थी भेलै आब छोड़ो नहि बाजी कते नहि बात- बाजी दोसर तेसर लए नहि बाजिया आब नहि बाजे ने तऽ अपने बेजती है तऽ हाँ। काम नहि बाजे हमरा आर मात्र बेजती नहि कतौ बाजू चुपचाप रहबै ले चुप चुप आब नहि देखो खाली दोसर ना सुना नहि करब दुनू गोटा मिल व्यवहार के घर व्यवहार चलाबू चुप करबो ने ओकरा चुप करबो हाँ हाँ बुझि गेलियै जाउ अहाँ सब अच्छा हम समझा करा लेबै चुप आब दोसर ना नहि ने करब हाँ नहि करबै जाउ अहाँ सब चुप करू ने ओकरा दोसरे ओकर काम। मन जीतू ने केना जीतबै अच्छा हम जीत लेबै ने हमरा के दू गोटा के बात छी अहाँ सब जाउ ने की करै छियै तऽ देखै छी तोरा कते जीवी सातटा बात नहि कहते आब कहते तऽ कहिए ना इतना बाजबो नहि ने करल रे आब नहि कह मिलजुल के रहू आ झगड़ा झगड़ा नहि ककरो करे नहि कहिए भैया हे नहि हमरा कहबै ककरो नहि कहिए। नहि कहबै हमरा नहि कहबै ये चुपू अहूँ जे छियै ने आओर दसटा लोकके देखै छियै तऽ आओर घोड़ा पसारि दै छी एक गुण मारि 10 गुण बपरारि करैत रहै छियै की करलहुँ अहाँके बहुते मारलू हँ बहुते चोट लागि गेल ले उठू चुप उठू आब नहि मारब अहाँ आब एहन काम करबो नहि करब अहाँ हम तऽ खून कए देलियै लोकके हम तऽ डकैती कए देलियै। नहि करलियै ये, चुपू या हमरे से गलती भए गेल जहाँ पर हम हाथ उठेलहुँ, चुपू। कही लो। नमस्कार दर्शक लोकनि, अखने जे अपने सब वीडियो देखलिए और एहिमे जे हम अपन पति पर जे जेना अत्याचार सब करलिए एना अपने सब नहीं करबै और पति पत्नी मिलजुल के रहबै, आपस में मेल मिलाप करके रहबै। धन्यवाद। कनिया नहीं करब एहने दशा।